है कौने बा है कहाँ माँ से अयलै मैया है हरियर सुगबा है भगवत मैया हरियर सुगबा है माता है कहाँ माँ से अयलो भैरव हे भाई हे सारा कपाल झिझिया मैया खेल अयला है माता है कहाँ माँ से तोहर अयलो भैरव हे भाई हे सारा कपाल झिझिया माता खेल अयला है हे नहीं रे से आयल मैया हरिया सुगवा हे भगवत मैया हरिया सुगवा हे माता है ससुरे से आयलो भैरव हे भाई हे सारा कपड़ झिझिया माता खेल आयला है माता है नहीं रे से आयलो भैरव हे भाई हे सारा कपार झिझिया माता खेल आयला हे नहीं रे से आयलो मैया हरियार सुगबा है मैया है हरियार सुगबा है माता है नहीं रे से तोरा अयलो भैरव हे भाई हे सारा कपाल झिझिया माता खेल आयला हे कहाँ माँ बैठाए बा मैया हरियार सुगबा हे भगवत मैया हरियार सुगबा हे माता है कहाँ माँ बैठाए बा भैरव हे भाई हे सारा कवा झिझिया मैया खेल आयला माता है कहाँ माँ बैठेला भैरव हे भाई हे सारा कवा झिझिया माता खेल आयला है हे दुआरे बैठाए बन भगवत मैया हरिया हरियार सुगबा है मैया है हरिया सुगबा है माता है आंगने बैठे बन भैरव हे भाई हे सारा कपाल झिझिया माता खेल आयला है माता हे आंगने में बैठे भैरव हे भाई हे सारा कपाल झिझिया माता खेल आयला हे किए भोजन देबहो मैया हरिया सुगवा हाय हाय मैया हे हरियार सुगवा हे माता हे किए भोजन हे करएबा भैरव भाई हे सारा कपाल झिझिया माता खेल आएबा माता है कि ये भोजन है करएबा भैरव भाई हे सारा कवा झिझिया माता खेल आएला हे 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 फल फूल जमाए बै मैया हरिया सुगवा हे मैया है हरिया सुगवा है माता है दही चूड़ा है भोजन में भैरव भाई है हे सारा कवा झिझिया माता खेल आएला। माता है दही चूड़ा है भोजनमा जीवन भैरव भाई हे सारा कवा झिझिया माता खेल आएला। माता है दही चूड़ा है भोजनमा भैरव है भाई हे सारा कवा झिझिया माता खेल आएला। तो अखनी हम गबै बाबू भैया हो आजी बाजी के हो जा हो आ हम गबै झियै जी बजी के रा जा जा जा। हो आहो 14 कोस कामर में हो सुनबैया भाई हो 14 कोस कामर में हो सुनबैया भाई आये कई घर हो तेली न चलै हो आज एकर नाम छलै जीबाजी होते लीन लीना है। भैयारी ओहि जीव छी तेलिन कोख से देवता दीनानाथ दूटा बेटा देलखिन। जेठका बेटा जीवछी के निपुतर भऽ गेलै, छोटका बेटा के जांग से एकटा पोता पैदा लेलकै। भैयारी उ पोता जीवछी तेलिन के जे पैदा लेलकै तऽ जीवछी की कहऽ लगलै, हो देवता दीनानाथ बाबा हम गोर लगै छियौ बाबा, ई पोता जे हमर जियत ताहि दिन से पोता के जलमौती केस हम राखि देली आ देश देश के ओझा भक्ता खोज के बाबा तोहर जग करेबो। भैयारी जीवछी के पोता तऽ जी गेलै, पत्थल पर डूबि रही पैदा लेले, देवता दीनानाथ के महिमा डोलि गेलै। जीवछी तेलिन सतयुग सन युग में खूंट में लंग फूल कसैली बान्हि कऽ देश देश में लगली भ्रमण करऽ। 700 भक्ता आ 1400 भगतिया के भेंटी सलामी देलखिन जे हो भक्ता गबैया भाई सब चलि कऽ हमर पोता के मुड़न करा दा, हमरा देवता दीनानाथ के जग करा दा, जे कोई ओझा भक्ता जग करा देत तकरे पूजा हम राज कामुर में करब। सरकार सतयुग जुग रहे 700 भक्ता 1400 भगतिया चढ़ि कऽ चलै कामुर के राज महरी गुरुआन के 64 से चलि गंगा पर ड्यूटी बजबै। जब गोझा भक्ता से पहुँचली गंगा धार पर तो दौड़ल दौड़ल गेलै अब चेलिनिया हो दौड़ल दौड़ल गेलै अब चेलिनिया आइ गुरुअनिया घर हो दुआरिया आहो जाकऽ कहि देलकै महरी गुरुआन के हे आब आब आ बड़ भारी जुलुम हे गुरुवैनिया हे बड़ भारी जुलुम हे गुरुवैनिया आ यही जग में यही जीतै छौ आहे जुलुम जीत गेलै दुनिया में बालू आया आयत ने बोलिया जे सुनल कई हो सुनबैया भाई हाय हाय जी बाजी आई चली न सबके हो हो मोहरी सजैया मधुरिया में आनो आराग हे हे सुनला चलिन सब गुरुबैनिया के बालू बात बात है। हे चेलिन सब कहलकै गुरुआइन कहलकै चेलिन सब की आला तो सब हमरा लग में ओझा भक्ता के बड़ाई कर। हे चेलिन सब राजा भोजिंदर जाल मार गुण सम्हार गुण सब तोरा सबके सिखेलियो, जा जा ओहन ओहन ओझा भक्ता के मारि कऽ गंगा में भसा दिया। चेलिन सब दौड़ल दौड़ल गेली भैयारी आ गेलै लग में जाकऽ 700 भक्ता 1400 गबैया पर। सरकार गबैयो के दुख बड़ भारी होइ छै। दौड़ल दौड़ल गेलै राजा भोजिंदर जाल सावर मंत्र चला देलकै, 700 भक्ता 1400 गबैया के बकुला बना देलकै आ बकुला जे बना देलकै जोगिनिया आहो बौला जे बना देलकै जोगिनिया आहो गंगा धार में जे भेज देलकै हो आहो जोग तोड़ देलकै बड़ बड़ ओझा भक्ता के आया आब हे आ बड़ बड़ मुनि ऐ महात्मा के हौ बाबू साहब, हाय हाय जोग जोगिन सब जे तोर नहीं जलकै हो। हो मछली बेंग बिच बिच खाइ छै गंगा धार में। आब हो आहो सब भगता बान्हल चलि गेल गंगा धार में। आब आब देखियौ भैयारी, 700 भगता 1400 भगतिया सब बंसार में पड़ि गेलै, तैयो नहि जीवछी तेलिन के जग भेलै। हौ भाई, तब जीवछी कानि कानि कऽ नाम सुनि कऽ पाती लिख देलकै। देवता गोरैया महाराज के पाती लिख कऽ कहाँ भेज देलकै? नूजागढ़ में। नूजागढ़ में देवता गोरैया महाराज, हुनका हाथ में पाती पड़लै तऽ पाती पढ़ि लेलखिन गोरैया महाराज। आ पाती में सुनलकै नाम जीवछी तेलिन के लिखल जे हम जग ठनले छी बाबा। अते बात सुनि कऽ दौड़ल दौड़ल गेली मलिकार महेश सरस्वती लगमे, कल जोड़ि कऽ कहलकै जे my Mahesh Saraswati ई नती यै करियौ गे मातारी, गे नती हम करियौ गे मातारी, आगे मीनती गे तोहार मैया गे, आ कल जोड़ हम करई छी गे पारी, नाम नाम हे आदि तही डरवा गे मतारी, है महेश्वर मल हमर कीनिया आगे आगे हम जब आई कमारू आगे मैया, आय राज राजा हे आय इतने बोलिया जे सुनल कई बाबू भैया सब, हाय हाय मैया सती महेश्वर हो महेश्वर मारैया वसुधा बामेलो हे राना हो आ छाती मुकाय बेर मारै सत बरती आब आब हे हे रौखियै तोरा लागि गेल रे दुलरुआ, आखियै तोरा लागि गेल रे दुलरुआ, आखियै बौआ कोनो दुसमन रे आरो तैसे बोलै छै बेदरदाय ईशान बात बात। हे बौआ गोरैया महाराज कल के माई महेश सरस्वती कल के हो बौआ राज कामुर के तू नाम भूल जा, कैला राज कामुर में जाबा जे कोई ओझा भक्त आई तक चढ़ के गेली अपना राज के भात नहीं घूम के खल, कहीं तो मारल चल जाबा। तब बौआ गोरैया महाराज हमरा कोख में एक बेटा भगवान दिले है, कहीं मर जाबा तो हम केकरा बेटा देख के धीरज बांधब, आ केकरा बौआ के गोदी में राख के खेलबै, आ केकरा बेटा के ये बौआ बौआ कहबै, आ रौ केकरा बेटा के हम बौआ बौआ कहबै, आनू जागर हम मैदान में बौआ रो, आ केकरा देखी बेटा धैरज हम बनबै। आहो ये तले बचनिया जे सुनैया, आहो ये तले बचनिया जे सुनैया, आ गोरिल हौ नन्दा लाल, आ बौआ सजैया माधुरिया हौ यानु राग राग। आ सुन ले सुन ले सुन ले गे मातारी गे महेश्वर सुकुयै मारा गे गे धैरज बान्ह रे रही है हमर मैया गे, आब गे आगे मरले नहीं हम मरबौ कटले अब कटे बाऊ, आब आब हे आगे असल सोना रहै छै गे मैया, गे असल सोना रहै छै गे मैया, आगे आगियो में नजरैया गे, गे असल बेटा जग में मरले नहीं मरैया, आब आब हे गे जनै छी हम सुनियै गे माता गे महेश्वर मैया हमर बगे गे घर घर जोगिन है कमरवा में गे मैया आ बगे गे घर घर जोगिन है कमरुआ नगर में आ आ बहे आगे मोहरी चमनिया गे मतारी आगे महरी चमनिया गे मतारी गे गुरुवैनिया गए कहा भैया गे आगे नैना मैना जोगिन रानिया कह भैया आ आ बहे आगे जय दिन हम चल जबै गे साथी गे कामुर मैया गे नगारिया में गे घर घर का लेबै कमरुआ में सासू आय रे आगे घर घर करबै हम कमरुआ में सासू हे राय राय हे माय महेश्वर जय दिन जब हम राज कामुर में तो चिंता नहीं करिहा। हे my Maheshwar सती कैला चिंता से चतुराई घटे, सोच से घटे शरीर, आ पाप से धन लक्ष्मी घटे। कह गए साहब कबीर सियावर रामचंद्र की जय। माय गई असल बेटा नहीं मरले मरे छै नहीं असल सोना आगि में जड़े छै। बेशक हम राज कामू से जीव झी के ज करा के घूमि के अबै भैयारी लाख समझलकै लाख बुझलकै आ तैयो नहीं बात मनलकै। गोरैया महाराज रहते राति जतरा कऽ देलकै राज कामुर का ये कको सा गेलै अवलरी का बा आहो ये कको सा गेलै अवलरी का बा गोरैया मा हाय राज हो आ दोसर कोस ये गोरैया जुमलै मा हे राज राज हे आहो तेसर कोस में जुम गेलै लरी का बा हाय हाय गंगा जी के ये धार पर हो आ बाढ़ आयल छलै गंगा धार में आ बहो गोरैया ठार भेलै गंगा के धार पर आ बहे आहो भूखुर भूखुर कन्हैया लबेलावा आहो भूखुर भूखुर कन्हैया लबेलावा आ गोरैया महय राजा आहाग मार लगलै गंगा मैया के आ आ बहे आहे ई नाती हम करै छी हे गंगा हे ई नाती हम करै छी हे गंगा आ मिनती हे तोहार हे आहे काल जोड़ मैया करै छियो पारी हम नाम नाम हे आ सबके जे लागी मैया गंगा हाय हाय सूखल रखला नदी धार हे आ हमरा जड़ में कैला बाढ़ लके धो दिल हो आ बाहे मैया के ना जवे बै कमरुआ राज में हम आ भैयारी गंगा माय बुढ़िया बन कऽ लड़का के बात सुनि कऽ दौड़ के अली लग में कहल कि बौआ बटोही कहाँ तोहर घर पड़ै छौ, कहाँ द्वार के कर तू बीटा छा की बदन के नाम कहाँ के जतरा के ले छा। अते बात जे सुनल की गोरैया महाराज त की कह लगले जे बुढ़िया दाई हमर घर पड़िए पश्चिम देश नुजागर मैदान में। हम बेटा कहबै छी सती महेश्वर मलिकाइन के हमर नाम सूरी छठी राति में माय पिता माता पिता धलकै गोरिल महाराज, लेकिन हम माता एकटा टांग के नेंगरा भऽ गेली गे बुढ़िया दाई। नेंगरा देख कऽ लोक हमरा इस संसार में कहैए गोरैया महाराज गे हमरे नाम जे लगै छै गे बुढ़िया गे हमरे नाम जे लगै छै गे बुढ़िया आ गोरैया महा गे राजा गे आ आगे नाम हमर है गोरैया गे माँ हे राज राजा हे आ जतरा बनल छी गे बुढ़िया गे जतरा बनल छी गे बुढ़िया हम कमरुआ दैया देसरा जगे गे आ जर करबै जीव छी हम बहिन के आवा हे भैयारी। गंगा की कह लगले, हो बौआ गोरैया महाराज तो चलि जा घूमि कऽ, नहि जे राजकाउन में जेबा तऽ घुरि कऽ भात नहि तो खेबा अपना देश के। एकटा बेटा छह मितिन के, कहीं मरि जाबा तऽ केकरा बेटा देख कऽ धीरज बनतो। सरकार लाखों समझलकै गंगा, ओ तऽ गंगा छलखिन, बुढ़िया नहि रहै। लेकिन गोरैया महाराज नहि चिन्हलखिन जे ई गंगा छै, ओहो विचार करै जे बुझाइए कोइ बुढ़िए है, ताहि दुआरे नहि बात मानि कऽ आ गोरैया महाराज गंगामे कूदि गेलै। लह लह सिर पर देवता दीनानाथ करै। गंगा दौड़ल गेलै जाके कोयलावीर भाई दुराप, कहलकै कोयलावीर भैया बड्ड भारी जुलुम बीत गेलै दुनियामे अनरीत। कोयलावीर कहलकै बहिन गंगा बता कोन एहन अनरीत बीत गेलै। कहलकै भैया नूजागढ़ में सती महेश्वर मलिकाइन के एकटा बेटा, ओकरा देवता दीनानाथ उखमे चढ़ा के लेले चलि जाइ छी राजकामुन में। भैया कोयलावीरा कहीं जे मरि जेतै तब केकरा बेटा देख कऽ सती धीरज बनतै। कहलकै जो गे गंगा गे, सौंसे संसारक भार तोरे कपार पर, तू अपन राजकाज में लागि जो, जेकर बेटा मरतै से जनतै। गंगा कहलकै नहि कोयलावीर, जा तक नहि तो बता बताबे हम घूमि कऽ नहि जा सकै छी, भाई बहिन के न्योता टूटि जेतौ। कहलकै तऽ जो एक बेर आओर बटोही के तू कहीं घूमि कऽ चलि जाय, देखी तोहर बात मानै छु कि नहि। गंगा ओहिठामन से जतरा कऽ देलकै। अरे मलबटिया जे धलकै मैया गंगा यो कोयला ये वीर के दुआ या से हो भैया भागल अयलै ओहि गोरैया बौआ लग में हे आया गामे जे खर हौ बाबू भैया सब गोरैया के भ गेलैया बने हो भैया सज लगलै गंगा मधुरियन राग राग हे आ सुनला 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 हौ बटोहिया हमर मिट हौ बौआ बा त नहि हो बौआ घुमि कऽ चलि जा बौआ नू जागर हौ मैं दान दान आ लैता घर घर ये जोगिन रौ बौआ बसैया कामुर न ऐ नागा रामे हो बौआ मारल चल जाबा कमरुआ हो राज में हैया हैया बौआ गोरैया महाराज चल जा तू घूम के अपना राज में। भैया रे गोरैया महाराज कहलखिन नहीं गे बुढ़िया दाई, जातक जग्न जीव छी के करबी ताले अंजल करबी निमक खराम, पानि पीबै से गाय के सोनी पीबी माता, हम जयबे करबी जीव छी के जग कराब। लाख गंगा समझल की लाख बुझल की नहीं बात मानल। सरकार गंगा घूमि के चलि अपना मंदिर में। गोरैया महाराज जतरा कऽ देलकै राज कामूर के घर के चलल गोरैया महाराज के पहर नहीं बीतैया। जब राज कामूर के सीमा पर पहुँचल हे ओहि दिन दूटा जोगिनिया दुनू बहिन ड्यूटी बजबैत सकल सूरत देखलकै गोरैया महाराज के। कहलकै बटोही हो कहाँ तोहर ये घर भैया बटोही हो कहाँ लगै छो दुआर राने हो भैया की लगै छो तोरा दहिया के बटोहिया ऐ नाम नाम हो आ ठीके ठीके ये हलिया हो बटोहिया हमारा हो बता दाने हो भैया जैसो मेटते हमारा दिल के हो यारा ऐ मान माना हो आ इतने बोलिया जे सुनै बाबू भैया हो गोरैया हो जाने हो भैया बौआ सजै छै मधुरिया में आन ऐ राग राग हो गे घर हमर लगै गे बहिन बहिन सब गे पश्चिम देश गैलू जागा मैं नहीं गे बहिनी हमर नाम है गोरैया गे माँ आय राज राजा हे। बहिन हमर घर पश्चिम देश नुजागढ़ में पड़ैया, हम बेटा कहबै छी सती महेश्वर गे बहिन। रास्ता छोड़ हम जा रहल छी राजकामर में जीव छी के जग कराब। भैयारी दुनू बहिन जोगिनिया जे सुनल की कहल की हाय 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 हौ बटोही ओ एहन सकल सूरत लकै राजकामर में जाइ छ, खड़े खड़े जोगिनिया सब मारि देतो, नहीं चिन्हतो तोरा, भेले पुतनी पतर तोहर माय भऽ जेतौ सती महेश्वर, नहीं तऽ अखनो घुमि कऽ चलि जा। अते बात जे गोरैया महाराज सुनल तरबा लहर गोरैया महाराज के कपार पर चढ़ि गेली। कहलकै गे जोगिन बहिन सब जानि बुझि के हम राज कामर में हमहूँ जनै छी जे नैना मैना रानी कहबै छौ, मोहरी गुरुआइन कहबै छौ 64 सए जोगिन के, लेकिन डर से डराय वाला नहीं हूँ गोरैया महाराज। 8 दिन के ऑर्डर लऽ कऽ हम ये जीव छी के जग कराबऽ गे जौले जग नहीं का रे बौगे जोगिन सब गे जीव छी दीदी हम तेली गे नहीं गे दीदी तौले घुर नहीं जाय बैनू जहाँ हम गढ़ गए मैं दान दान आजान बूझ कर एलियै गई दीदी सब जोगिनिया के गे नगार मैं नहीं गे बहिनी रास्ता छोड़ दे अब गोरैया बौआ के आवा हे। जोगिन बहिन साहब रास्ता छोड़ दा तो सब हमर कल के रास्ता नहीं छोड़बो बटोही। सरकार दुनू बहिन जोगिन विचार कल के जगह बहिन हे ल चल गई छिंदा बेटा के फंसा के, ई नहीं तो कहीं जीवछी के जग होतू तो सतयुगे में डाइन जोगिन के नाम बुता जतू, कलयुग में कोई नहीं नाम लेतू। तै दुआरे कल के हो भाई हो भक्ता भैया हमहूँ छी जीवछिए के रोशनी पड़ोसनी दीदी बहिन सब, से नहीं तो हम भक्ते सबके खोज में एहिठाम गंगा धार पर पैरा तकै छी जे चला जीवछी के जग करा दह। भैयारी जेना बाबा महादेव जी तिरिया फन में पड़ि के सुधि बुधि सब भुतला गेलखिन, सकल सूरत देखलकै दुनू जोगिनिया तिरिया के फेरी में पड़ि गेलै गोरैया महाराज। एक बहिन आगा भऽ गेलै, एक बहिन भऽ गेलै पाछा, बीच में धरलकै गोरैया महाराज के आ केकरा लऽ कऽ जेतै जीवछी दूरा पर, गोरैया के लऽ कऽ चलि देलकै हो बाबू साहब मोहरी डनिया के दुआर आ पर हो भैया लऽ कऽ चलि गेलै जोगिनिया घर हो दुआर आया आ कुर्सी पर जे बैठल अब हो बाबू साहब मोहरी रहलै हो जोगी नाने हो भैया चेलिन जाकऽ कह लगलै अब गुरुआन के आब आब हे बड़ा भारी जुल्म हे गुरुवैनिया यही जग में अयली तैजो नहीं हे गुरुआन अब नहीं बच तो कमरुआ देसा हे राज राजा हे। गुरुआन ई बाबू साहेब आयल छथिन जीवछी के जग कराब। महरी गुरुआन कहलकै गे चलिन सब तो हमरा की कहै ले गे एते राजा भोजिंदर जाल मार गुण सम्हार गुण सब तोरा सबके सिखेलियौ, जो न तऽ अपन तो सब जे विचार हो सकब गे एहन एहन भक्ता के तऽ चुटकी में मसैल देबी तऽ उड़ा देबी हम। भैयारी अते बात सुनि कऽ चेलिन सबके महरी कह लगली जे देखला बाबू साहब जायल ही जब जग कराबो जीवछी के तिनका बिछौना दहो एकटा गरम गैस कोठली में, कहियो बाप जिंदगी नेंगरा ओहन पलंग पर नहीं रही बैठल, पलंग पर जाके बैठा देलकै, पान के बीड़ा लगा के धऽ देलकै सरकार, पान चबाबऽ लगली गोरैया महाराज आ कुछ घड़ी दुनू बहिन जोगिनिया चौल मजाक कऽ लेलकै, चुमा चाटी लऽ लेलकै, फूलि कऽ तऽ गोरैया महाराज 3.5 पजा भऽ गेलै। कैला जे एहन मौज ससुराइरो में नहीं मिला आ कुछे घड़ी में दुनू बहिन अब नहीं बच तो कमरुआ देसा हे राज राजा हे। गुरुआन ई बाबू साहेब आयल छथिन जीवछी के जग कराब। महरी गुरुआन कहलकै गे चलिन सब तो हमरा की कहै ले गे एते राजा भोजिंदर जाल मार गुण सम्हार गुण सब तोरा सबके सिखेलियौ, जो न तऽ अपन तो सब जे विचार हो सकब गे एहन एहन भक्ता के तऽ चुटकी में मसैल देबी तऽ उड़ा देबी हम। भैयारी अते बात सुनि कऽ चेलिन सबके महरी कहऽ लगली जे देखला बाबू साहेब जायल ही जब जग कराबो जीवछी के तिनका बिछौना दहो एकटा गरम गैस कोठली में। कहियो बाप जिंदगी नेंगरा ओहन पलंग पर नहीं रही बैठल। पलंग पर जाके बैठा देलकै, पान के बीड़ा लगा के धऽ देलकै। सरकार पान चबाबऽ लगली गोरैया महाराज। आ कुछ घड़ी दुनू बहिन जोगिनिया चौल मजाक कऽ लेलकै, चुमा चाटी लऽ लेलकै। फूलि कऽ तऽ गोरैया महाराज 3.5 पजा भऽ गेल। कैला जे एहन मौज ससुराइरो में नहीं मिलल। आ कुछे घड़ी में दुनू बहिन घर से निकलि कऽ बहरा भऽ गेलै। आ सरकार गोरैया महाराज के छोड़ि देलकै गरम गैस में। बहरा से गरम गैस के जंजीर चढ़ा देलकै, चारू तरफ से जाके खिड़की खोलि देलकै, लेबर लोग के भिड़ा देलकै। आ सरकार आम चंदन के चैला जाकर आ धनिया पतरक यही मिरचाई एक धूकन बाबू साहब गोरैया देब लगलैया बने हो भैया धूकन दै छै अब गोरैया देवता के आव हो। ओहो तऽ गोरैया बाबू भैया हो बान्हल चलि गेलैया बने हो भैया तैयो जग नहीं भेलो जीवछी के बालू हैया आवा हो। आ तैयो जग जे नहीं भेलै हो समाज भाई हमर मिथुला के समाज जाने हो भैया तैयो जग नहीं भेलो जीवछी बहिन के आवा हो। तैयो नहीं जग भेलै सरकार जीवछी तेलिन के। जीवछी तक कानि कानि के कही जे हो देवता दीनानाथ हो आब कोन ओझा भक्ता के दूरा पर जाओ। भैयारी अतबे नहीं, एक तऽ सबसे पहिने देश देश के ओझा भक्ता 7 से भक्ता 14 से गवैया रहे बना गेल। जाकर राज मैसौथा के श्री सलेश महाराज बउआ बुधेश्वर मोतीराम भगना करिकाना सुगा हिरावन तक बना गेले। आ जाकर अग्नि कुंड के देवता एकटा सोखा महाराज बाकी रहि गेलखिन, नहीं तो ओहो गोरैया महाराज बना गेले। सरकार पाती लिख के जीवछी भेज देलकै कहाँ तो अग्नि कुंड में बाबा सोखा महाराज के नाम से जो हो बाबा आ पाती हमर सुन के अब हो बाबा आ पाती हमर सुन के हो बाबा आ देरी नहीं हो लगा बिहार हो आ जल्दी चल अबिहा कमरुआ हमरा राज में आहो कठिन जग हम ठहले छी हो बाबा हो कठिन जग हम ठहले छी हो बाबा आ कामुर देश हो नगाया में हो आ कठिन जग है ठानल कामुर में बालू हैया आबा हो। देवता सोखा के नाम से पाती लिख कर आ जीवछी भेज देलकै जे हो बाबा सोखा महाराज हमर पाती पढ़ के तू देर नहीं करिहा, जल्दी से आबि के हमर पूजा करा दा। ओहन देवता सतयुग में सोखा सन देवता उखमल देवता ई कलयुग जुग बीते छी भैयारी अखनो तक कोई युग में नहीं देखलिए। देवता होय तो ओहन होय। पाती पढ़ लेलकै जीवछी तेलिन के आ यात्रा कऽ देलखिन राज कामुर के। ओहन धर्म लोग छलखिन जे जतरा जब कलकै राज कामुर के सरकार जाके पहुँचलै जब राज कामुर में तऽ चेलिन सब जाके कहऽ लगलै जे हे गुरुआइन आइ तऽ सोखा महाराज पहुँच गेलखिन जे आब राज कामुर तोहर नहीं बचतो, आब की करबा। महरी की कहऽ लगलै चेलिन सब एकटा नया तौला नया ढकना एकटा दिया बारि के ला आ उनटा सरिसो मूस के माटि ला, देखियौ केना के सोखा पूजा करा दै छी जीवछी के। भैयारी चेलिन सब नया तौला नया ढकना दिया बारि के देलकै आ उनटा सरिसो मूस के माटि दऽ देलकै। भैयारी आ महरी गुरुआइन जाके ओहि तौला में दिया बारि के धऽ देलकै आ जाके की कलकै तऽ धरती के तर दऽ के लगली सर चलाब आ सोखाया बाबा के समाज हो शक्ति बांध दुनिया बांध देलकै हो भैया बांध देलकै हमरा सोखा बाबा के आब आब हे आ बांधल हमार चल गेल बाबू भैया हो महफिल के हो सामान सब नहीं हो भैया बांधल चल गेल बाबा सोखा से हो नाथ नाथ हो आहो तैयो जग नहि भेलै बाबू भैया यौ यौ जी बजी यौ बहिन ए नहि हो बाबू दीपक गेले है गोसैया दीना आइ नाथ नाथ हो ओहो बाबा सोखा महाराज बान्हल चलि गेलखिन तैयो नहि जग भेलै जीव छी तेलिनके भैयारी जीव छी तऽ भुकुर भुकुर कनै आ कहै जे हो देवता दीनानाथ महाराज बाबा आब कोन ओझा भक्ता के हम दूरा पर जाउ चिंता से जाके जीवछी कनैत खींचैत कहाँ पहुँचली तऽ अपना घर दुआर में छोटकी पुतोहु रही जीवछी के बरसक जानी लोग सतवर्ती बेटी सरकार सतयुग रहे सतयुग में कहलकै जे हे हमर माय जीव छी कहलकै जे की कहै चाहे पुतहु कहलकै माय की घटि गेल अंधन सोना की घटि गेल पाकल बीरा पान कैला जाइ अहाँ हिचै खींचै के कनै छी जल्दी तेकर हाल हमरा बता दू जीव छी कानऽ लगलै आ कहऽ लगलै जे हे कनिया केकरा कहबै के पतियतै के मेटती हमर विपत निधान बड भारी विपत हमरा देवता दीनानाथ महाराज देलखिन जाहि दिन तोरा कोखमे पत्थल पर एकटा दुइभ हमरा पोता पैदा लेलक ओही दिन हम राखि देली जलमौती पोताके केस जग ठानि देली देवता दीनानाथके आ देश देशमे जाके भ्रमण केली 700 भक्ता 1400 गवैयाके लेली तकरा बान्हिके मोहरी गुरुआनि धऽ देलकै गंगामे बोकला बना कऽ बड़ बड़ मुनि महात्माके जोग तोड़ि देलकै मछली बेंग बीछ बीछ के खीबैए गंगामे नाम सुनि कऽ पाँति भेज देली हम जाके नूजागढ़ मैदानमे नूजागढ़ के गुरैया महाराज तकरो बान्हि के गरम गैसमे धऽ देलकै अग्नि कुंड के देवता सोखा महाराज तकरा शक्ति बान्ह बान्हि देलकै राज सौथा के श्री सलेश महाराज बौआ बुधेश्वर मोतीराम आ भगना बान्हल कारी गेलै हे पुतहुआ गेलै कहाँ मुर्के मे नहि हे पुतहु तैयो जग नहि भेलै पोता के हमरा मुँह हे राम राम हे आ तैयो जग नहि भेलै हे पुतहुआ पोता के भेलै मोह रणना हे पुतहु तैला मारै छी वसुधावा मे हैलो हे रान रान हे आयाब के करा दूरा पर हे पुतहु जी जैया बनै हे कनिया हमरा लागी मरि गेल देश के भरगा साहब आब आब हे कनिया हमरा ला बुझाइए देश देश के ओझा भक्ता सब मरि गेल आब हमरा बुझाइ जे हमरा पोताके मूड़न नहि हैत आ नहि देवता दीनानाथके पूजा हैत अते बात जे सुनलकै जी झीके छोटकी पुतहु सतवर्ती रही सरकार कहऽ लगली जे ये माय अहाँ नहि कानू खीजू भैयारी ई तऽ कलयुग बीतै छै ओहि दिन सतयुग रहै सतयुग युग जमाना बीतै छलै ओहू दिनमे साउसके कहल पुतोहु नहि करै छलै आइ तऽ कलयुगमे सब कोइ देखियौ घरे घरके बात कहै छी गामे गामके बात कहै छी कलयुग युग जमाना बीतैए साउसके कहल पुतोहु नहि करैए बल्कि एहू युगमे साउसके कहल पुतोहुए करै छी सरकार कहलकै जे माय अहाँ नहि कानू खीजू खूँटमे बान्हू अहाँ लंग फूल कसैली एहि संसारमे ओझा भक्ताके कमी नहि है गानि गोचरियाके कमी नहि है अपने जाओ ओहिठाम से कहाँ तऽ राजपुरोलमे राजपुरोलमे माइ उपरा सती बसैए जेकर नहिरा है राज चंपापुरमे राजा राजेंद्र के बेटी कहबै छै सती मैना कोखमे लेलकै अवतार जेकर नाम है सती उपरा मलिकान जन्म लेलकै तही दिन सासुर मंगलकै राजपुरोल ससुर मंगलकै राजा धर्म सिंह साउस मंगलखिन सती लखमा मलिकान आ स्वामी जी जे मर लेलकै हे सासु ज्योति है महरा जाने हे सासु स्वामी मंगलक अब ज्योति का है राज राजा हे आज दिन गौना कह मलकिनिया परौली देत हे नगार ले नहीं हे सासू स्वामी हर लेलकै निर्गुण मा बाबा दीना नाथ नाथ हे आय अपने बाबा दे ज्योति हमर चलि गेलखिन के दुलिया बीजू है बन मे नहीं हे सासू मैया भऽ गेलै मुसमतिया परौल में आब आब हे सासू जी वही सती के कोख में धर्मक देल एकटा बेटा जे देवता दीनानाथ के देल बेटा छथिन ओहन भक्ता संसार में नहीं कोई जन्म लेलकै कैला जे सासू अन्हरा के आँखि दै छथिन कोढ़िया के काया आ बाझिन के कोख में बालक खेलबै छथिन। सासू जी अपने जाउ राजपुरुल में आ वही बाबू महाराज कारी के अपने भेटी सलामी दऽ देबै। जाहि दिन जे बाबा कारी के महाराज चढ़ि कऽ चलि आयत तऽ जय जयकार भऽ जायत राज कामरू में, पोताके मुड़न भऽ जायत, देवता दीनानाथ के जगो भऽ जायत। अहाँके अते बात सुनलकै जीवछी तेलिन कनैत खींचैत में सरकार जाकऽ लौंग फूल कसैली खूँट में बन्हलकै आ जतरा कऽ देलकै। जीवछी जाकऽ राज कामरूसँ राज पड़ोल साखी राखि देलकै देवता दीनानाथ आ रबरल बटिया धलकै हो आ जीवछी बुढ़िया हमर हो आ बटिया धले पड़ल के भागल जाइया आब आब हे आहो घरिए के चलल बाबू भैया आहो घरिए के चलल बाबू भैया पहरो नहीं जे बीतैया हो आहो झूल गेलै छी पड़ल के सीमान पर आब आब हे आ परौल के सीमन पर हो सुनबैया भाई आ जीवछी ठार भेल हैया बहो आ ठार भऽ कऽ जीवछी भूकुर भूकुर कनै छल आब आब हो। देखियौ भैयारी राज परौल के सीमा पर जे जीवछी गेलै तऽ चारू भर तक कैला जे अगर केओ मिल जाइत राहियो बटही तऽ पूछ लीती जे केम्हर है राजपुर, हमरा तऽ देखल नहीं है। भैयारी ओहि समय में दू चारिटा गाय के चरबाह मिल गेलै। जीवछी चाल करऽ लगली, हाक पारि के कहलकी हो बौआ गाय चरबाह सब लेकिन हमरा लग में आबत। ई कलयुगो में देखैत होबै जे गाय भैंस के चरबाह बड़ लबड़ा लफन्नर लोग। कहलकै गे बुढ़िया की बात है, एहन ऐठल जीव तोहर किला हो, कतऽ घर पड़ै छौ आ कतऽ दुआर पड़ै छौ, की तोरा बदन के नाम आ कैला तो चरबहवा चरबहवा पुकार करै छै। एते बात जे जीव छी सुनलकै तऽ कहऽ लगली जे हौ बौआ हमर घर पड़ैए पूर्व देश राज कामरूपमे, हमरे नाम है जीव छी तेलिन, हमरा कोखमे भगवान दूटा बेटा देलक, जेठका बेटा हमर निपुतर भऽ गेल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर हम जन्मौती केस राखि देली, कठिन जग ठानि देली राज कामरूपमे, देश देश के ओझा भगता लग पाँति भेजलियै बौआ, कोई नहीं जाके हमर कामरूप के जग करलकै। नाम सुनलियै जे बड भारी उखमल देवता छथिन राजपुरुल में कारिख महाराज, बौआ नाम सुनि कऽ हम एलियै राजपुरुल के। 12 बीघा खेत रे चरबाबा बाबा दीना हमरा नाम रे बौआ 12 बीघा खेत हमरा भागा बान बान हे अबर हो बीघा खेत चरबाबा भरते तीन में बिका गेलै रे बौआ कहियो जग नहीं भेलै बाबा दीनानाथ के आब आब हे आ नाम सुन कऽ एलियै रे चरबाबा दान रे परो ने रे बौआ हम अबैयै मलकिनिया घर में उआर आय रहे। बौआ चरबहबा सब कहलकै बुढ़िया, कहलकै हम जायब राजपुरल में माय उपरा सती के दुरा पर। गाय के चरवाहा सब कह लगली ता है गे, तैं लोग कहै छै अनेरा धुनेरा के बड़ाई बड़ चलै छै। है गे, हम सब परोल में रहऽ वाला लोग छी से नहि जनै छी जे कारिक महाराज भक्ता भऽ गेलै। आ तो केना जनै छी जे कारिक महाराज भक्ता है गे? भैयारी, आइ हमरा यहाँ सन कलयुग सन लोग जे रहितै तऽ की कहितै जे कहिया के गबैया जाके मुखिया पट्टी में भऽ गेलै, घूमि कऽ चलि जेतै सीमा पर से। लेकिन जीवछी से नहि सोचलकै, विचार केलकै जे हमरा बुझाइया एहि गाय चरबहवा के महाराज कारी के कोनो झगड़ा चलै छै, ताहिसँ हमरा एहन बात कही। कहलकै बौआ, आखिर भगता होइया नहि होइ तो हमरा रास्ता बता दा। अते बात जे सुनलकै जब चरबहवा, तब कहैया जे गे बुढ़िया जीवछी, इहे छोटे बड़े 7 गो टोल है पीपी पड़ोल, सब घर घर दूरा दूरा 7 गो टोल में देखबही तो अनन चनन के गाछ, आ सबसे पुरबारी टोल में मलिकानी उपरा सती के घर पड़ै छै, मुंडा कोठा नजर पड़तो, आगा में अड़हुल फूल बोरनी के गाछ, वह सती होती अड़हुल फूल बोरनी गाछ तऽ जाके पलंग बिछा के सुतल गे, ओकरे कोख में जलब जब गे जीवछी कारी कहै मानै गे जीवछी, उनके बेटा है कारी खगे महा है राज राजा। आय इतने बोलिया जे सुन कर सुनबैया भाई, हो जीवछी कतरा ये बना जलकै हो भैया, बटिया धऽ लेलकै हथी परोल के। आब आब आ घड़िए के चलल हो पलंगैया भाई, पहर के नहीं बीतया नहीं हो भैया, जीवछी जुम गेलो परौलिया में बालू। आब आब भैयारी, आब जीवछी पीपी बन परोल में पहुंच गेलै। छोटे बड़े 6टा टोल में जीवछी एकटार कऽ देलकै, कहीं नजर नहीं पड़ी अड़हुल फूल बोरनी के गाछ, खाली अनंत चनन के गाछ देखे जीवछी तऽ हकरोश दे आ भुकुर भुकुर कऽ नहीं जे हे भगवान देवता दीनानाथ महाराज, हमरा बुझाइ जे एक तऽ दोसर तेसर के दुश्मन छलियै से छेबे कलियै, लेकिन बुझाइए कहियो के पुतहुओ के दुश्मन छलियै, ताहिसँ हमरा भेज के राजपुरल में बौ अबैया, हमरा बुझाइए जे हमरा नहि भगता बाबा कारिक महाराज दर्शन देत, आब हम कोन नगर में जाउ से नहीं तऽ वही सीमा पर चाहे जे अपन प्राण हम अपने जीवछी गमा ली। भैयारी महिमा डोलि गेलै देवता दीनानाथ अंश डोलि गेलै जाके बाबा महाराज कारिक के नजर पड़ि गेलै जीवछी के 7म टोल पड़ोल में अड़हुल फूल बोरनी गाछ पर मुंडा कोठा पर दौड़ल दौड़ल जीवछी तेलिन चलि गेलै, आहो दौड़ल दौड़ल जीवछी तेलिन चलि गेलै, आ सती के लग में बलुया बहो आ चरण धऽ लेलकैया पूरा बा माय के। आहे कतेक नीन से सुतल चाहे साथी, हे कतेक नीन से सुतल चाहे साथी, आ मैया हमर या भूरा बाहे, आ निनरा तोरा न परौलिया में बालू। नाम आ निंदरा जे तोरा न हे माता, आया भगली लग में आब आ हम अबली एलियो तोहरो है रान में हे, आ विपद देलखिन हमरा बाबा है दीना नाथ नाथ है। देखियो भाई, सती अपरा के नींद टूटलै, पलक उठा के तकलखिन तऽ देखैया जीवछी बुढ़िया के, कहलखिन गे बुढ़िया, हमरो से तू बूढ़ छे, तोहर कहिया के हम मतारि भऽ गेलू गे, आ तो छे के तोहर घर कहाँ पड़ै छौ, कहाँ द्वार पड़ै छौ, की तोरा बदन के नाम हो से हमरा कहि के सुना। जीवछी कानि कानि कहऽ लगलै जे हे my उपरा सती, हम नहि डाइन नहि जोगिन नहि कोई नजर के चलाक वाली, हमर घर राज कामुन में पड़ैया, हमरे नाम लोग कहिए जीवछी तेलिन, हमरा कोख में भगवान 2टा बेटा देलक, जेठका बेटा हमनी पुतर भगल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर जलमौती केसराई के देश देश में भ्रमण कैली, कोई ओझा भगता नहीं जाके हमर अभागल के जग करेलक। मलिकाइन नाम सुनलियै जे बड भारी भगता राजप्रोल में महाराज कारिक छथिन, अन्हरा काँखि दै छथिन, कोढ़िया के काया बाझिन कोख में बालक खेलबै छथिन। नाम सुनि के हम राजप्रोल में लिए कहाँ जाके बैठलो हे सदबरती आहे कारिक बाबू हमर याब आ तिनका दर्शन आला बेला बासे जीता का है राय राय आ दर्शन हमरा जे करा दीता है साथी आ कारी खमा ये राज से हाय हाय मेट जैतै हमरा दिल के हे यारा मान हे आ निज नाम लिखियो दुनिया में बालू आर हाय आह ये तले बकनिया हो सुनैया आह ये तले बकनिया हो सुनैया आ मैया बारती हो सजा लगलैया मधुरिया में आनो राज राजा हे। कल की बौआ जीव छी, कल की माय प्रासती, कल के गे जीव छी जे हमर बौआ महाराज कारिक जे राजपुरल में रहती तो कोनो जिम्मेदार के बेटा नहीं छलै जे तोरा से मुलाकात नहीं होती, आवाज तोरा से मुलाकात हम करा देती। लेकिन जीव छी बौआ कल के ये पूरा माय, कल के गे बौआ जीव छी गे नहीं हमर बौआ मिलतौ घर मुनहर में आ नहीं बौआ मिलतौ 14 कोस पड़ोल के राज, काल्हे खनी बौआ हमर चलि गेल सैरा में करे असलान गे नहीं ये बौआ मिलतौ गे तेलिनिया गे घर मुना नहीं गे जीव छी नहीं बाबू परौया देश में आव आव गे कैले हमर बौआ गे तेलिनिया गे सैरा चलि गेल हैया बनै गे बौआ बेटा गेलै हमर सयरा लान लान हे। जीव छी आइ 3 दिन हमरा बेटा के भऽ गेल बौआ सैरा में स्नान जे करऽ गेलखिन से आइ तक घुमि कऽ नहि आयल, केकरा से तोरा दर्शन करा दियो। अते बात जे सुनल की जीव छी कहल कि हाय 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 हो देवता दीनानाथ एहि जिंदगी से हमरा मरि जेनाइ नीक। कहल कि पूरा मलिकाइन तो झूठ नहीं बाज आ झूठ जे बजबा ताई अपन प्राण हम अपने एहिठाम गमा लेब, जा तक मालिक नहीं दर्शन देत ताले घुमि कऽ नहीं हम जब काम उड़ के राज अही सतयुग में मालिक के नाम बुता देबो तोरे दूरा पर हम अपन प्राण गमा लेब। कल जुग जुग एतो तो कोई नहीं मालिक के नाम जनतो ओझा भगताक। अते बात जे एहिठाम जीव छी आ मलिकानी उपरासती के बातचीत होइत रहे तौले महिमा डोलि गेलै देवता दीनानाथ। बाबा दीनानाथ महाराज चलि गेलखिन महाराज कारिख लगमे गहबर घरमे जाके कहलखिन जे हो बौआ कारिख जलम तू लेला राजपुरल में दुनिया आनंद कैला बौआ, लेकिन तोरा दूरा पर जीव छी नाम के तेलनिया के हक रोस दै छौ अपन प्राण गमाबऽ चाहै छौ बौआ तोरा लिखै छौ राज कामूर तो जल्दी चल जीव छी के जग कराब। भूतहा बेटा रही मलिकानी उपरा के 1.5 हाथ के बौआ कारिख महाराज सरकार लॉटरी बार सिर में शोभी बौआ पैर में शोभी झुनकी खराम हाथ में शोभी गेरुली रंग के बेद आय मो ढुनमुन जे ढुनमुन बौआ कारिख हो आ गहबर घर से जे चल लगलै आहो जतरा के ले जाइ छै ये पूरा सती लग में हाय हाय आहो घरिए के चलल हो पलंगैया भाई घरिए के चलल हो पलंगैया भाई पहरो नहीं जे बीतैया आहो बौआ डूम गेलैया पूरा लग में कया आ सतिया पूरा बासे कहैया आ कारिक हौ हो आगे सुन ले मैया गे या पूरा बागे मार गे गे सुन ले मैया या पूरा बासु मार मार हे आगे किए कोनो दैनिया गे मैया, किए कोनो दैनिया गे मैया, आगे की हो कोनो जोगिनिया गे आगे की कोई लगै छौ नजरिया के गे सा लाज लाज हे आ केकराया बसंग में गे मैया, गे केकराया बसंग में गे मैया, आ करै छै बात बात गे, आ तेकर हाल हमरा दिया गे बाता लाई लाई हे। अपुरा सती गे माय पूरा सती कहल की बौआ, कहलकै की कोई डाइन हो की कोई जोगिन कहीं के नजर के चलाक वाली, केकरा साथ तो बातचीत करे छै भैयारी। अपुरा मलिकाइन कहलखिन नहीं बौआ, ई डाइन जोगिन ना है, राज कामुर के जीवछी तेलिन। जीवछी एते बात जे सुनलकै तऽ जीवछी बुझि गेलै जे बुझाइए इहे भूतहबा बेटा है मलिकाइन के। दौड़ल दौड़ल गेलै जीवछी तेलिन आ भरि पजा के चरण छानि देलकै आ की कहऽ लगलै जे हो बाबा कारिख महाराज, हम नहि छी कोई डाइन, नहि छी कोई जोगिन, आ नहि छी कोई नजर के चलाक वाली। घर हमर लगैया राज कामुर में, नाम हमर जीवछी तेलिन, हमरा कोख में देवता दीनानाथ दूटा बेटा देलखिन, जेठका बेटा हमर निपुतर भऽ गेल, छोटका बेटा जांग से एकटा पोता पैदा लेलक, तेकर हम जलमौती केस राखि देली, कठिन जग ठानि देली राज कामुर में। बाबा तोरे नाम सुनि कऽ हम एलियै राज का पड़ौल में, जल्दी चलि कऽ हमर तो जग करा दा, भेटी सलामी तो हमर लला। अते बात जे महाराज कारिक सुनलकै, कहलकै गे जीव छी गे गे सावन में खिखिर के जलम भेली, भादो में अली बाढ़ि, कहलकै जे बाबू बाबू एहन बाढ़ि भेलू कहियो नहि देखलियै। हे गे तोरा के कहलकौ जे कारिक महाराज भक्ता है गे, गे काल्हि तऽ जलमि के हम खाड़े भेलियै, हमरा सन सन बहुत ओझा भक्ता दुनिया में जन्म लेले है गे, हमरा सन सन बेटा बहुते गे तेलिनिया गे, हमरा सन सन बेटा बहुते गे तेलिनिया, आगे जग में ले ले है जला मन गे, आ खोज ल जो जी दोसर कोनो भक्ता के नाम आ आगे हमरा बूथे नहीं हो तो गे जीवाथी आ दैव के पूजा गे, हम नहीं जानै छी पूजा के बेहा बार, आगे हम नहीं जबो अब कमरुआ राज में आहो ये तले बचनिया जे सुनैया, आये तले बचनिया जे सुनैया, आजी बाजी हो तेली आहो मारल लैया वसुधा बाहुल रान रान, आय अपन प्राण यही हम हो बाबा, आ तोहरे दूरा पर गमा लेबै हो, हो अपन प्राण हम परलिए में लेबै गा माई हो, आहो घूम नहीं गबै हम कमरुआ बाबा राज में आहो। भैयारी जीवछी कह लगली हो बाबा हो, जा तक तू हमर भेटी सलामी नहीं लेबा आ राज कामुर में तू जाए के नाम नहीं लेबा तो हम तोरा दूरा पर से नहीं जा सकै छो, अही जग में प्राण हम अपन गमा ले बाबा, हम जिंदगी में रह के की करब आप। तब महाराज कारी कहल के जीव छी एकटा बात तू कहिए हन सब जे निकालै छै गे, और ओझा भक्ता कोई तोरा कामुर राज में गेल छलुआ? जीव छी कहल कि नहीं बाबा, झूठ बाजि देलकै जीव छी कैला जे कहीं महाराज कारी के कहबै जे ठीके कोई दोसर ओझा भक्ता गेल छलै आ बन्हा गेलै तऽ डर से हमरा दूरा पर नहि जेथिन, ताहि दुआरे जीव छी बूढ़ियो बयस में झूठ बाजि देलकै, कहलकै जे बाबा कोई ओझा भक्ता नहि गेल छलै। कहलकै तऽ खोल तऽ खूट से सलामी, जब खूट से जीव छी तेलिन सलामी जे खोलि कऽ देलकै भैयारी तऽ उखमल देवता झलकै। लहलह देवता दीनानाथ सिर पर करै छलै। सरकार सलामी जखने देखलकै महाराज कारिक तऽ लहलह करऽ लगली उदयपुर के देवता दीनानाथ। महाराज कारिक तड़पि के भऽ गेली, 3 हाथ ऊपर खाड़ा की कहऽ लगलै जे हजमा के ठकले गे तेलिनिया, आ गए हजमा के ठकले गे तेलिनिया, गई बभना के गे ठकले गे, गे ठकैले हगुआरा बा बेटा के, आब आब हे गे हजमा के ठले गे जोगिनिया, हाय हाय बभना के गे ठकले गे, आगे ठकैली अगुआरा बा बेटा के, आब गे आगे हम नहीं गए कमरवा में गे बधी, आब हे जीव छी। कहल की बाबा, कहलकै गे तू तऽ देश देश के भक्ता के सबके बना देली, 700 भक्ता 1400 भगतिया के बना देले, अग्नि कुंड के महाराज सोखा के बना देले। भूखे कुम्हा हो लायला हो बौआ लागी हो गेलो, आ दुलरा तोरा माधुरी हो किया आयात हो लागी हो गेलो, हो बौआ तोरा माधुरी हो किया आयात हो लागी हो गेलो।